जखनी से आबै छै ने चाय पिए खातिर हम देखै छियै आबै छै। ई ई हमरो के चाय नहि पीछे की भए गेल? नहि देखी एलही तऽ आब तोरो पिएबै कि नहि पिएबै? हम चाय कोन चाय बनबै छ? लाल चाय तऽ कोन हँ, तऽ लाल चाय चाय नीक छै। नेमो तेमो दए कऽ बिट नून दए कऽ करिया नीमक दए कऽ सब बनै छै। सुति कऽ उठै छी कतहु गर नहि मिलै छै। तोरो एहिना गेलियौ, तोरा एहिना तऽ हमरा चाहिए नहि नीक लगै। तोहर माइयो या बाबू सवेरे चौक पर पहुँच जाइ छै। आ धियो पुतो सब रहै छै ने, भोरे देखैत रहै छै ने केना। हँ, घृणा लगैत रहै तोरा एहिना हमरा चाय पिए। धिया पुता छोट छोट। आ ओकरा दसना का एहिना गो ठीके कहलियै ओकरा। ओना 10 गोड़ा रहबे करै छै, बुझलियै ने? निमिठी चाय जे बनबै 5-7 दिना गेलियै, आइ बीचमे नहि गेलियै यऽ, बुझलियै ने? जबी चल ने, भेटतै तऽ पी लेबै आ नहि तऽ चौके पर जा चल। पड़तै। हमरो ओना चाय नहि छौ बनबै 10 टका नहि छौ? ओकरे रुबियल चल। हे रे, ओहो बेर भए गेलै कनि, आब हेतौ कि नहि हेतौ? नहि, बुढ़बा बेरे देरा बनबै छै से चाय। सब दिन के ढाढस पकड़ि लेने छै। ई धऽ तोरी भला के की कहबो। ई तऽ खैनी धर हो गो। हैया देखी के देखी दूटा फेर चलि आबै छै। ओहो चलि आबै छै तऽ की कहबो आब तोरा हम की कहै छियौ? पीबही ने तऽ अंगने चल ने, अंगने मे बैठबै, आइ लहास के पड़ल रहत। अंगने जेबह? हँ, चल अंगने। आ की दू आदमी आबै छै ओहो तऽ धौ तोरी के कते हम भोट मे जीते के छै हमरा। दू अथी पकड़, बैंड पकड़। चल पकड़ ले, चल अंगने मे नीक से पकड़ ने, तहूँ तऽ अल्टरे काम कर। न जाबै छै होइत ना दो खने खा। ये ले देख लेतै, जल्दी कर ने। जल्दी जाबै। ओकरो ने देखै छियै दुआर पर। कुर्सी और देखै छै लगले छै। कहलियौ ने सठि गेलै। हैया देखी फटा आतै छै बैठल। ई हे, एकरा तो नहि समझलियै, घरमे सुतै छै थोड़े। नहीं एलै एगो। घरमे सुतै छै ई चाय पिए दुआरे? अपना घरमे तऽ एगो सुतल भैंसो लगै छै, लेकिन चाय पी लेतै ई? आ तऽ चाय पिए दुआरे। देखी देखी निर्लज, सब दिन से निर्लज रे। की कहब, ई सबटा हमरा जते झोला लगै छै ने जे बुझी हमही छियै जे। हँ, तू ही तऽ थामलो छ। तऽ की करबै, रेड़े पर पड़ि जाइ छियै। हँ, सहिए बात छै। गोल लगै छै काका, छोड़ा के छोड़ि देली दुआरे पर। धौ तोरी के, तकरा तू फेर उठा न एलही। असगरे मुँह मे माछी जाइ छलै, आबै छलै। भाना हम छोड़ देने रहियै, भाना हम ओसरे बैठबो, ओसरे बड़ा बैठबो। ओते पर बैठ। ओहिठ बैठ, ओहिठ बैठ। कोना आयल रही रामचंद्र ने? कहलियौ कि अथी छौ खाली? कथी, मिक्सचर? मिक्सचर। कहिया कहै छी? छत रहे ढलान करे के सोम दिना। तऽ छै ने खाली, तोरो लए खाली करऽ पड़तै। छत रहे ढाला लेकिन एकटा ढाला। बात कहै छी। कथी? 2 टका कम आ बेसी पैसा हमरा दिए पड़तो, हम लेबर के- कहिया नहि देलियौ पैसा से कह। से तऽ नहि। ओहि छत के कर देने नहीं ने ग। बाहे जेहन हम चलबै छियौ ने, अगर मुट्ठी टाइट नहि करिए तऽ छोड़ा सब तऽ बहा से देतै। तऽ गंगा। बेच ले तू। खतम। बेच के छै खाइ। की कहू? आ तोरा कोन काम छलो रे? एगो तोरा कोन काम छलो? थ्रेसर लेती के। छोड़ा के धान पकि गेलै। मोल लेबे। दुआरे पर ले जतियै। दान करै ने तऽ तेना बगल किया नहि होइ छै? दुआरे पर जतियै, 2 घंटा लगतै बस गाड़ी से। अथी चाय तऽ भए गेल? नहि, कहाँ भेलै? चाह? नहि भेलै। नहि, छोड़ा कहलियै। नहि नहि, भेलै। चाह नहि भेलै हे। कहाँ भेलै? ओहो छेबे केलै, नहि देखै छी? की कहबो हम अथी सुतल रहे दुआरे। कनिया की कहबै, ओहो असगरे छै, लहा लोट भए जे एक लोहिया 2 लोहिया करिया लोहियामे बनबै छी। चाहके तऽ की कहबो, उठानी छै हमरा। चाय पत्ती छलो की? चाय पत्ती की रहतै, ओ ओरिजिनल चाय पत्ती चलेबै तऽ हम चाह बना कऽ पीबै। देबही ओहि दिना? भए गेलै तऽ कहै छी तऽ पक्का। कते गौ। टका? 3 बजे से लाइन मे छियै, हमर बात नहि बुझबै की? बुझि गेलियै तोहर बात। गहिकी की आयल छै तकरा निपटबै, फेर हेबे खसि पड़लै। की कहबो, चाय जा एतौ उठा पीतै दिहे। नहि तऽ ओ जेतै नहि। चाय एतौ उठा चाहे दिहे। पिए। हमरा के काका बुझली ने, चाय ताय से नहि रहै छै बेसी। हँ। तोहर और के कहियो देखै छै काल हमरा आबै। 5-7 दिन से वएह कामे रहे ने तबे एलियो, नहि तऽ पी न ले तोहर और के की कहबी। आब तू अपना से कहै छी। हँ। ले भैया पी ले, 2 मिनट रुकि। हम नहि, लेकिन है काम बड छै हमरा। हेतै, 2 मिनट बैठ। हमरा आरके कोनो गैस पर बनबै छियै, चूल्हा पर दै छियै आ ले ले ले, आब कहै छी तोहाँ तऽ आब ले, तोरा ये गाड़ी सना तोरा सना लोक के बात केना काटि देबै, देखिए। नहि नहि, ले, ठीक 2 छै, हम मिनट रुकि बुझिया जेबै, कऽ कहने आबै छी। ले देख। बढ़िया। कथी भेलै? बाप रे, तते जोर से तू बजै छ। हम नहि कहै छियै, हमरा कनिया नहि कहथुन एको बाजी नहि। पहाड़ टूटि कऽ खसि पड़ै हमे छै। देख छै कोन लीला लगा के रखने छै, राम लीला। देखह तऽ लोग होइ छै लक्ष्मी सब। तऽ लोग, लोग लक्ष्मी छै, लोग के बाप के हमे धारना छियै आ बे लोग के बाप के नौकरानी नहि छी। सुनतै वही ठीक आ सुनते तऽ सुनते, जकरा बुरा लगतै से चलि सुनऽ जेतै। ने, बरू पातरो चीनी दए कऽ आउट पाउट कऽ नाना ना आबै एक बेर। तऽ इएह जाइत पातर चीनी दए दिहैत कि बाउल दए दिहैत, किछो दए दिहैत, बना कऽ दिहैत, हमरा बस बात आ नहि। हमर काम नहि ने छियै उ, उ तऽ तोरा आओर कना बुढ़िया कतऽ गेल? भेलो दुआर पर कका दुआरे पर। जे हम लोग के बाप के ऋण कर्जा हम धारने छियै सब देखै दिना, तऽ ना, जे लोग चाय बना बना सुति उठि कऽ उठा चाय बना बना देतै, लोहिया लोहिया। मशीन लै लए आयल छै। तऽ मशीन ले, मशीन ले लेल छै तऽ मशीन लेतै, मिक्सचर लेतै, जेतै अपन थ्रेसर लेलकै तऽ जेतै लए कऽ से तऽ कि हम चाय बना कऽ हम दिए पिए लए। एहि बीचमे अपना से नहि जैतियै ने तऽ एकोटा टाका हाथ नहि लगितै। उ सब मिक्सचर ले आबै छै, उ सब थ्रेसर ले आबै छै, सब ना सब मिक्सचरे ले आबै छै कि चाय पिए ला था आबै छै सब। एहनो बात छियै, ई सब गलत बात छै। बुढ़िया कोना कहल छै? माय ये, ये माय। इहो भरि दिना टहलिए भए गेलैए, टहलते रहै छै। जकरा एते डबल राज काज छै, ई 10-12 बजे चाय बनतै तब हेतै। ये माय। हाँ। भेलै। की भेलै? कथी के हल्ला उठा? हमरा एकटा बात कहि तऽ, ई अंगना कथी छै? होटल छै, धर्मशाला छै जे लोग एतऽ चाय पी लेतऽ चलि जेतै? हम चाय बना बना देब, हम नौकर नौकर बना के लाबने चाय छी चढ़ेने घरमे। छै से? नहि चढ़ेने छै। एकरा बात पर हमर घर दुआर उजड़ि गेलै, अंगना घर आ हमर तोरा उजड़ि गेलै। बात पर हमर मिक्सचर आ थ्रेसर बैठ गेलै, हम केना करबै से कह? भीने सब की दुआर पर लए जाके बना के चाय पोखरिमे अपन हिस्सा माछ मरि गेलै, धए कऽ ओहि दिना यूरिया तुरिया छिटलियै हन। हमरा दुनू सास पुतहु के पता नहि हेतै चाय बना के देल, ओकरा राग छै तऽ जाके देतै बना के। बाप रे बाप, एते उठानी चाय के दुनिया में भरि टोल में ककरो एहन तते ई चाय के उठानी। आ तोरा भोरे जे धए देबही आधा हंडी तब तऽ नहि ने बनबऽ पड़तै। कथी होइ छै सब? हमरा ने बारियाती आबै छै, देखै लए आबै छै। चीनी पातरो हेतै, चाय पत्ती पातरो दुए ना नहि पीबै, दू दिन फ्री नहि जेतै। फ्री में कथी लए पियबै हम लोग के चाय? तोरा कथामे गप कर, हम एक रति कहने आब जे उठि कऽ चलि जेतै। आब चलि गेलहुँ तऽ बुझही जे पैसा खतम। चलि गेलै तऽ चलि गेलै। नहि चल बनेबै। लगा जेबै छै। पैसा यहाँ। छोड़ि दियौ माय, नहि बनबू, मन ठीक हेतै आइए। बुढ़वा घर के नहि रहऽ देतै। नहि, हमरा ई कहै तऽ सब दिना ओकरा कामे लगल रहै छै, एकटा ने एकटा सामान लै लए आबै छै, गुलाख लगा कऽ चाय पियै लए आबै छै, चाय चाटै लए आबै छै, चटनमा सब निर्लज्जा सब बेशरम कहीं का। कनिये महग में चाय होइ छै? ई 3-3 गोरे 5-5 गोरे जे चाय पीते ओते टको न लग खर्च। कहथिन तऽ बाजार एहि सबके जाय लए 1 टका के गला सब 15 टका लै छै। आँय, हम सब एहि सबके 1 टका जानै छियै कहियो? नहि बनेबै चाय, मरि जेतै करोड़ के बुढ़वा, गहिकी घुरि के चलि जेतै। नहि चलतै हमर थलेसर ट्रैक्टर, नहि चलतै किछो तऽ की हेतै? ओहिना बैठले रहतै, लेकिन चाय नहि बनबै के छै। ई तऽ बुढ़वा के समझाबे ने करै छथिन, तोरा कहै जे छै हम समझाबै छै, हमरे गारि बात दिअ लगै छै, मारऽ लगै छै, तऽ हम ओकरा की कहबै? काल्हि चाहे पी लेलकै आँय, आ शीशा गिलास फाड़ि कऽ चलि गेलै। के फ्री में आबै छै गिलास सब? हमरा बस के बात नहि छै ने माय, हिनका चाय बनबै के नहि, राग हमहूँ छै, बनेबै। तऽ देथिन, हम नहि दै वला छियै ककरो। भेलै बनबै छै, कहलियै ने। फजगज बढ़ैत रह। नहि तोरी फसगा तू कहै छी। कथी कहला? एहि कता गुस्सा न भऽ गेलै। आबै छियै तऽ। आर हो बड़ हल्ला करी जाओ। बनबै छ? चलि गेलै खत। नहि तऽ हमरा काम छलै, हम चलियो भेलै जेबै। गप। नहि रह न, आ पी नहि ले, चलि जेबही तऽ फेर बात केना ले हेतै? रुक जो भैया 5 कथी भेलै रे? चाह भेल। नहि एकटा कहतऽ हम कर्जा खेने छियौ। चटनमा सब कहीं का पर चट्टा सब कहीं का, अपना घर में आय उपे नहि छै, झोली उड़िया गेल छै, खलरही बेमारी ढुकि गेल छै, भोरे उठि कऽ चलि आबै छै चाय चाटै लए। कह नहि भाज बुझली। बेमारी पकड़ल छै मुँह में, लठुआरे मारि कऽ चाय पियै लए आबै छै। लठुआ छै ने। 10-10 किलो चीनी लाबै छै, 2-2 किलो चाय पत्ती लाबै छै, हमरा घर में नहि रहऽ दै छै, एकोटा नहि रहै छै कोनो चीज। कनिये पीबै नीक से। अथी कहलियौ तोरा एहिना जनी जाते के रात चलै छ? से नहि छै, गठुला छै ने बेहर फटकी मे, कोइ आबै छै एक छिट्टा गोठा लए लै छै, चलि जाइ छै। ताहि खातिर कहै छै आगि लगो बाजार। छोटकी पुतोह रह? हँ हँ। कतऽ वाली छियौ? वीरपुर वाली छियै ने। बाप रे बाप, वदारिये देलको। बदरिए नटीन से देखी ना। बाप रे बाप, तऽ एतेटा सम्पत्ति के मालिक ओहिना तोरा बुढ़िया बुझाइ तोरे छै। छलौ उ? छियै ने, तू कही नहि देखने नहि छै? हम ई बात कहलियौ, तोरा एहिठिना जनी जाइत के बड़ मुँह पुरखी चलै छै। हँ, बाप रे बाप, ओकरा डर से तोरा हड़हड़ कापै छै। नहि तऽ एह तरी के एक बेर बजै छियै तऽ तू समझ कोइ बजबे नहि करै अखनी छै। ककरा बजले? वएह गोइठा लए गेलै, अखनी चाह बनबै लए कहलियै ने ए, ताहि पर। गठुला मे से लागल, जकरा नहि हेतै से लए गेलै। हँ। कहलियौ हे, की देखै नहि छियै ने, महंग अथी छै। गजनार छौ गह। कथी के छौ तोहर गो भैगना? कोइ ने रोज हिटना के छियै, रोज आबै छै। 2 दिन छिटा गोबर फेकाई ने, अपने साइड लागि जेतौ। की ठकेबी देखी अथी कहलियै की? बाप, एको रति मनुष्य में रे संपत्ति भगवान कम देने छै तोरा से ना भए गेलो कहलियो कि भेलो गो हमरा ठोक जे लगेलियै ने हाँ। सब बांस खत्म भए गेलै छोटे दूटा ठूठा मुठा दही ने एक गड़ी दूटा एकटा कहली आब एक घड़ी कहै छी तऽ कह तऽ हम केना दूटा एकटा से हेतै दू बाँस से हम बाबू नेहरा करै छी ले बाबू हम हमर नहि मिक्सचर ले हम जाइ छियौ मिक्सचर में की भेलो आ ने मिक्सचर तऽ जेबे करतै हाँ। अरे बात कर देबही कि तू चाहिए पीबी हंसा में छूटल जाइ छै तीनिये हमर बजे एलियै तऽ हमरो दुख बुझबी ने कोन दुख छौ तोरा घर वाली कल के जरना गिरहत के द्वार पर से जरना लए के आबिया हमरा ओकरे बहु लए गेल हेतै बात पकड़ा गेलै देखली आजाद छै कोनो उठा सब कोइ बाँसे सुगला नहीं नहीं से तो सही अथी तऽ जाइ छियौ हम तऽ तऽ फेर कहिया चाय पी ने ले तब ने जेबही नहि तू एक घंटा से चाय पीबै छी। नहि, बनबै छै चाय। कोन कथी के चढ़ल छौ चाय कथी के चाय सिझै छौ? कथी छियै गो ए अथी बना ने दही जब नहि चढ़ेली देखी ने एकटा अपना संग दस तेरी वाला के कोना एकरा अंगना में बहुत जोर देखलियै गप ए, सब हमरो के गरीबे छियै ने एगो घर वाली के एक जब कहि देबै ने ओकर ओते साहस नहि छै से नहि अरे बा तोहर में दोसर बात छै फटाकी बजै छै यो हमर अहाँ तऽ देखलियै, ए, चीनी हमर बनै छै, बात की बजै छै ई फटाकी बजै छै इतनी ओकरा ओकरा में खेलक कहै छै ओहि सबके छै की कहै छै कि हमर बौगी 4 बजे चाय बना के दए के कहबै छै ई नहि फटाक एको ठोप चाय पत्ती छै एको रत्ती आ नहि चीनी छै नहि दूध छै कथी के हम चाय बनेबै ओहिना होइ छै चाय की कहलियै? छुछे मुँह से चाय होइ छै इएह होइ छै आँय? काल्हि छियै कि परसू छियै ए ठग चाय बना चाय बना 8 किलो चीनी लाब न ए बुढ़वा के जे बनबै छै बनबै छै बनबै छै कल के कनिया बनबै छै कल के बड़े सतमे मानै छ हाँ। कल के हाँ के काका देहे कहै छै तोरा के 7-8 किलो चीनी 5 किलो तरकारी हफ्ते में एक सकै छै। कतरनी चाउर के भात जे खाइ छी तेना तू छी सुखा के हाथी मोहे से मोहे। तेना बुढ़िया छो ओकरा तऽ- कनी मनी हेबे तोहर पुतो तो खाइ छै दे धरे न छो हाँ। ओ लुदरी हाथी छै सब चीनी वएह ने खेने जाइ छो ओकरा की भेलै बुझि गेलियौ बेसी चीनी नहि खो चीनी हाँ तऽ बीमारी भए टूटि जेतौ। गेलै ने तऽ दबाइ सुगर भए जेतौ सुगर जाइ छी घर नहि पीबही चाय हम कहलियै पी ने ले आब की रहि गेलै चाय पी ने ले बनल आब न रहतै। चीनी छौ न दूध छौ न चाय पत्ती छौ तऽ रहि की गेल छौ साँझ खिन जे बनतै ने तै दए कहै छै आब नहि छ कुछो तू पढ़ ने बी पी ने ले तब जी हँ तबो पी लेबै तब जेबै देखी तऽ की करबी तब छोड़ि देबही पीबी रे हम अखनी नहि जेबै कते बेर गेलो जेबी नहि नहि जो हम कहै छियौ 11 भाइ। बजे कुछ जलखै खेबै चाह पीबै तब जेबै हम कहै छियौ नहि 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 जो चाय तऽ पीलही आब जलखै खा के अभी फटाक जलखै खेतै हम बुझै छी तरकारी तरकारी जे ई बुझै छी ने घरमे तऽ भेटै नहि छै हमरा तऽ अल्हू सुआबीन होइ छै नहि बुझै छी सुरैर दै छै बाँस ताँस पर झिंगा तिंगा छै तऽ होइ छै ने तऽ हमरा खिया के पट्टा खिया दे नास्ता तास्ता खिया दे जो फटाक ने रे कामो देखबही की कहाँ देली चाय कहाँ देली चाय कहल के चीनी चाय पत्ती आब नहि चलि छै गेलै सब दुइए गोरा तीन दुई गोरा की अपना पेट में तऽ हमरा बजर खसैया दुई गोरा चारि गोरा छोड़ दे जलखै हेतै तऽ उठा दिअ हम सुतै छी की केना करब आ तू मुँह कथी लता के ए, तऽ हम तऽ ओहिना सब जे गेलै उठि तोरा से कऽ। कुछो मांगलियै गाय। हम चाय तऽ पीबे नहि करै छियै तऽ तोरा लग जे बैठल छियै देखै छियै तोरो के दूर बैठल रहता रह के हम नहि हम ले तऽ तू जाइ तऽ हमहूँ जाइ छियै जा गो हेतौ जलखै तऽ उठा दिअ